प्रणाम मिथिला। बहुत दिन बाद फेरसँ एकटा माछके रेसिपी लऽ कऽ आबि गेलहुँ हेँ, जेकि अइ पतलपेटुआ माछ। तऽ पतलपेटुआ माछ जे छै आइ बना रहल छी। ओहि लेल सबसँ पहिले माछके खूब सुन्दरसँ धो लेबै। धोलाके बाद माछके जे छै अपनासभ एकटा नीम्बू निचोड़ि कऽ, कनि नून धऽ कऽ, ठण्डा पानिमे अपनासभ कात कऽ कऽ राखि देबै आधा घण्टा 45 मिनटके लेल। ताबे तक मसाला तैयार करै छी। मसालामे रैँची, सरिसो, पोस्तोदाना बराबर मात्रामे, ओहिके साथे कनि दही, 5-7टा हरियर मिरचाइ आओर काजू दऽ कऽ पीस कऽ ओकरो कात कऽ कऽ राखि देब। आब देखियौ, आधा घण्टा 45 मिनट बाद माछके लऽ लेब, ओकरा छानि कऽ पानिमे सँ आओर पानिके अपना सबके फेक देबाके। अच्छा, मसाला कोनो अलगसँ नहि लेलियै, बस पोस्तोदाना, रैँची छलैए ओहिमे आओर ओ सब देने छलै। अहाँ देखबे केलियै, रैँची आओर सरिसो ओकरा पीस कऽ रखने छलै। अभी हमर माछके मैरिनेट कऽ रहल छै, साथे मसालोमे जे मसाला देबऽके दै छै, नून, हरैद आओर मिर्ची बुक्की, बस एतबे देबऽके छै। दुनू चीजमे धऽ दियौ। इम्हर माछोके मिला लिअ। अदरक लहसुनके पेस्ट हम माछमे देलियै मैरिनेट करऽके लेल। ओकर बादमे माछके आइ अपना सबके मिलेलाके बादमे हाफ फ्राइ करबाके। तऽ देखियौ, माछ मिल गेलै आ मसालामे नून, हरैद, जे मसाला पीस कऽ रखने छलियै, नून, हरैद आओर ओ धऽ देलियै, की कहै छै अहाँके, हल्दी बुक्की, कनि मिरचाइ, कियाकि हरा मिरचाइ छलै। अच्छा, माछ आइ अपना सब जे छै से डीप फ्राइ नहि करबै। अहाँ सब देखैत हेबै, माछ हम हमेशा लाल कऽ कऽ तरै छियै, लेकिन आइ हाफ फ्राइ करबै। हालाँकि पतलपेटुआ माछ जे तऽ बंगाली रेसिपी अइ, लेकिन एकरा हम अपना स्टाइलसँ कनि चेंज कऽ कऽ बना रहल छी। ओसब एनाही भाप लगाबै छै, लेकिन हमरा कनि फ्राइ कऽ कऽ टेक्सचर बेसी नीक लागैए, तऽ बढ़िआँ बनै छै। तऽ देखियौ, आब अपना सबके एहि लेल चाही केराके पात। केरा पात खिच्चावला लेलहुँ हेँ। एकरा जे छै बीचवला जकर पार्ट होइए से काटि कऽ कऽ तकर बाद पीस कऽ कऽ राखि लेब, कियाकि अपना सब एहिमे आइ लपेटि कऽ माछ बनेबै। तऽ माछके पातके धो लेलियै यऽ, काटि कऽ एकरा एना साइज बना कऽ जेहन चाही जमा कऽ लै छी। आब एकटा थारीमे धऽ लेलियै। थारीमे धऽ कऽ जे मसाला रेडी कयने छलहुँ अपना सब देखने छलियै, से मसालाके नीचाँ पातपर धऽ देबै, ऊपरसँ माछ धऽ देबै आ ओकरा फेर ऊपरसँ कनि मसाला धऽ देबै, जाहिसँ कि ऊपर नीचाँ पूरा बढ़िआँसँ लागि जाय। बेसी मसाला अपना सब पातपर नहि दऽ सकै छी, नहि तऽ बहि जेतै। ताहि लेल जे छै से वीडियोके अहाँ सब आगू देखबै तऽ आओर एकटा अहाँके विधि हम देखायब। एहिमे 2-3टा प्रोसेस छै, जेकि अहाँ सब आरामसँ बना सकै छी। आब मिरचाइ ऊपरसँ धऽ देबै। एहिमे मिरचाइके बड्ड नीक स्वाद होइ छै, कियाकि ई जे माछके बना रहल छै अपना सब, से जे छै कनि स्पाइसी होइ छै। जे सब बहुत स्पाइसी खायके शौकीन छथि, हुनका लेल ई परफेक्ट माछके रेसिपी अछि। सङ्गमे ई टूथपिक लऽ कऽ एहि तरीकासँ 2 गो 3 गो जए गो टूथपिकसँ अहाँके फिट बैसत, तए गो गाड़ि देबै, या कोनो अहाँ पास अगरबत्तीके काठी हुए तऽ ओहो लगा सकै छी एहिमे। ठीक छै? तऽ देखियौ, ई टूथपिक स्टाइलसँ भऽ गेल। एहि माछ पत्ता लपेटुआ माछ जे हम बना रहल छी, ओहिमे 2-3 तरीकासँ अहाँ लपेटि सकै छी एकरा। तऽ पहिल भऽ गेल टूथपिकके सहायतासँ एकरा लपेटबै। तऽ 2 टा हम अहाँके टूथपिकसँ केना लपेटै छी, यानि काठीसँ सेहो लपेटि कऽ देखा दै छी। तऽ देखियौ, माछके पीस आब धऽ कऽ नीचाँ मसाला धऽ देलियै, फेर ऊपरसँ मसाला धऽ देबै। एकरा कनि लपेटऽमे ही कनि ई छै जे कनि ध्यानसँ लपेटबै, जाहिसँ कि बढ़िआँसँ लीक नहि हुए। मिरचाइ हरियर जे छै से आधा आधा काटल ऊपरसँ धऽ दै छियै। मिरचाइ अहाँ चाही तऽ अवॉइड भी कऽ सकै छी, कियाकि ऑलरेडी हरियर मिरचाइ बुकनी कनि हल्का देबे केलियै। लेकिन ई जे हरियर मिरचाइ छै, काटि कऽ जहन खेबै ने अपना सब, तऽ बहुत नीक स्वाद आबै छै। देखियौ, टूथपिकके सहायतासँ अहाँ सबके हम बढ़िआँसँ लपेटि कऽ आइ देखा दऽ रहल छी। लपेटबै जतेक नीक, मसाला एकदम बाहर नहि निकलत, तऽ माछमे बुझू खायमे तऽ जबरदस्त छै। अगर केओ भी गेस्ट आबै छथि या अहाँ कहियो अलग बना रहल छी माछ, जे माछके नहि शौकीन अइ ओहो पात चाटि कऽ खायत। हमरा घरपर तऽ आइ माछ खा कऽ ईसभ एतेक खुश भऽ गेलथि, हम अहाँके बता नहि सकै छी। तैँ अहूँसभ लेल ई वीडियो लेने एलहुँ हेँ। तऽ देखियौ, भऽ गेलै। आब हम आब एकरा सेम चीजके, सेम पेस्ट, सेम माछके आब हम धागासँ भी लपेटि कऽ देखाबै छी। तऽ देखियौ, ई एकटा भऽ गेल। एहिमे पात फेर सेम प्रोसेसमे मसाला धऽ देलियै यए। मसाला दऽ कऽ माछ धऽ देबै। अच्छा, माछ आइ रोहु लेने छलहुँ हेँ। ई दोसरो माछसँ बनि जायत, ओहिमे कोनो दिक्कत नहि छै। रोहुमे कनि काँट कम होइ छै, तऽ खायमे सुविधा होइ छै। रोहु माछसँ टेस्ट बेसी नीक आबै छै। देखियौ, आब एकरा लपेटि कऽ आब अपना सब जे छै सूतासँ लपेटबै। तऽ जँ अहाँके टूथपिकसँ दिक्कत लागय तऽ कोनो भी रीलवला सूता, हमरा लग काला रङ्गके सूता छलए तऽ हम ओ लेलहुँ हेँ, उज्जर रङ्गके हुए तऽ ओ दऽ सकै छी, ओहिसँ कोनो दिक्कत नहि छै। तऽ सूतासँ जे छै से सेहो बेसी नीक लपटा जाइ छै। अहाँके पास जे ताग हुए, ओहिसँ लपेटि सकै छी एकरा खूब नीकसँ। बस एतबे एकर ई छै जे जतेक नीकसँ लपेटि देबै, जाहिसँ कि जहन अपना सब एकरा तरबै तऽ एकर लीकेज नहि होइ मसाला। तऽ देखियौ, एकटा लपेटि कऽ देखा देलहुँ आओर एक दूटा लपेटि लै छी। माछ हमर आधा किलो छलै आइ, तऽ ओकरा हम दू प्रोसेससँ बनेलहुँ हँ। लपेटऽके जेना हम अहाँके 2 गो तरीका बतेलहुँ हेँ, तेनाही ई माछ जे एकरा मसालामे लपेटलियै यऽ, तकरा पकाबऽके सेहो हम 2 गो तरीका बतायब आइ, जाहिसँ कि अहाँ सबके बनाबऽमे एकदम आसान हुए। आओर सुन्दर सुन्दर कमेंट जरूर करी। वीडियोके बेसी नीक लागत तऽ वीडियोके बेसीसँ बेसी शेयर करब, जाहिसँ बेसीसँ बेसी लोक एहि विधिसँ माछ बना कऽ खा पेथिन आओर माछके एकटा एहनो स्वाद लऽ पेथिन। हम फेर एक बार जे कहि रहल छी, हालाँकि ई बंगाली रेसिपी अछि, लेकिन एकरा हम पूरा मैथिलीमे आओर अपना दिससँ बहुत सारा चेंज कऽ कऽ जे छै से अहाँ सबके बता रहल छी। तऽ जरूर ट्राइ करब, बहुत ही नीक छै आओर एकदम आसानसँ बनि जाइ छै। तऽ देखियौ, अहाँके कहलहुँ हँ जे लपेटलियै तऽ हम पहिले टूथपिकसँ, तकर बाद दूटाके हम अहाँके धागासँ लपेटि कऽ देखा देलहुँ। लपेटऽमे बस एतबे छै जे एकरा बढ़िआँसँ लपेट। मसाला बचि गेलै तऽ ओही मसालामे हम जे छै से एखन कनि पानि आओर ऐड कऽ देलियै, जाहिसँ कि हल्का पतला भऽ जाइ। एगो टिफिन बाटी लऽ लेलहुँ हेँ, ओहि टिफिन बाटीमे मसाला धऽ कऽ कनि पानि देने छलियै, ऊपरसँ कनि सरसो तेल। ओहिमे अहाँ मोन हुए तऽ ऊपर दऽ सकै छी, नहि तऽ एनाही मसाला लेब। बचलाहा जे माछ छै, देखियौ, धो कऽ बाटीमे जे मसाला लागल छलैए, से बचलाहा माछके ऊपरसँ एना कऽ धऽ कऽ आ टिफिन बाटी बन्द कऽ देबै। आब देखियौ की करबै, से 2 टा प्रोसेस छै एखन। एकटामे माछके अपना सब केला पातवलाके जे छै से तरबै, ठीक छै? आओर एहिमे टिफिन बाटीमे जे छै से तेल देनाइ बिसरि गेल रहै, तऽ हम फेर ओकरा तेल दऽ देलियै यऽ, कियाकि सरसो तेलके एहिमे बेसी नीक फ्लेवर आबै छै। आब जे छै 4 गो हमरा पासमे पतला पेटुआवला छलै, जकर 2 टा प्रोसेस बतेलहुँ। एकरा खूब नीकसँ अपना सब आब तरबै, ठीक छै? तऽ एकरा हम नॉनस्टिक पैनमे तरि रहल छी। एकरा तरि लेबै। दोसर काज जे छै, देखियौ, कड़ाहीमे सिर्फ पानि देलियै आओर पानिमे टिफिन बाटी अहाँ सब देखबे केलियै धऽ कऽ एकरा खोलऽ दै छै। दुनूमे टाइम बराबर लगतै, यानि कि 10सँ 15 मिनटमे अपन सबके ई माछके जे छै से बनि कऽ तैयार भऽ जायत। आब इम्हर माछ तरने जाइ छी। जहन तरा जेतै, एक तरफ देखबै जे पात एकदम ललगर जेना भऽ गेलैए, तऽ एकरा उघारि उघारि कऽ जे छै से अपना सब उलटि पलटि लेब। टिफिन बाटीवला माछके कोनो छेड़छाड़ नहि करऽके। 10 मिनट भऽ जेतै, गैस बन्द कऽ देलियै, ओ रेडी भऽ गेल छै। जहन खायके हेतै, सीधा खोलबै आओर निकालि कऽ परसि लेबै, ठीक छै? आब एहिठमा देखियौ, एकरा हम माछके जे पातवला छै तकरा कनि उल्टा पलटा कऽ तरऽ पड़ै छै। आसान हल्का टिफिन, हालाँकि टिफिनवला बेसी होइ छै तऽ ओहिमे कनि झमेला कम होइ छै। सीधा सीधा मसाला मिलाउ, धऽ दियौ, बनि जेतै आओर बहुत नीक स्वाद आबै छै। आब थारी लगा लै छी गरमा गरम। सभटा माछ हमर तैयार भऽ गेलै। तऽ देखियौ, एकटा थारी लगा रहल छी जाहिमे हम सिर्फ पातवला आओर दोसर थारीमे जे छै से हम मतलब ई वला धऽ कऽ सेहो लगेबै। हालाँकि टेस्ट दुनूके सेम छै, बस प्रोसेस अलग अलग छै। दू तरीकासँ बनै छै, तऽ हम कहलहुँ जे एकरा एके सङ्गे देखा दी। तऽ देखियौ, एना कऽ खोलबै तऽ बहुत लाजवाब देखऽमे लगै छै आओर जे खायत से खुश भऽ जायत। तऽ देखियौ, 2 टा थारी हम लगा लेलहुँ हेँ दू रङ्गके आओर मस्त प्याज आओर नीम्बू दऽ कऽ खेबै तऽ मजा आबि जायत। वीडियो नीक लागल तऽ शेयर करब, पेजके फॉलो जरूर कऽ ली। जय मिथिला, जय मैथिली।